चार्ली वन, चार्ली वन। जी श्रीमान, 1 किलो मिठाई भेज देली। चार्ली वन, चार्ली वन। श्रीमान, नहीं सुनाई दे है? 1 किलो मिठाई भेज देली अहाँके। चार्ली वन, आ पाइ तोर बाउ भेजताउ। श्रीमान, 1 किलो मिठाई पर छलै बात भेल। चार्ली वन, हमरा बुझाय 2 महीना के लेल तोरा जेल भेजे पड़तौ। तू चोरी के नहीं तो 1 किलो मिठाई से हो जाए। सर, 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 सर। आ करिया, केला घबरायल छी सर? तो करिया, क्या महीना रह पड़लो तोरा जेल से, बता पहले। सर, नेपाल से बेसी माल पार होय है। सब अपाक्षी से दारू पास करे है का, बुझलिए? ओकरा पकड़बे नहीं करे छियै। आ जब हम केनको पी लै छियै तऽ हमरा धाँइ दबर धऽ लै छियै। से बताउ तऽ, ई कोई बात भेलै? जे बेचे है ओकरा नहि पकड़ै छियै और हम कनि पी लै छियै तऽ हमरा पकड़ि लै छियै, से कहू तऽ। या ई बता, राइतो रही पीने? नहीं, हमर मुंह सुन के देखियो ना, तक के जते पब्लिक है से सब खत्म है। इस बता त करिया, ई थाना के सामने में खड़ा भ भ कर सब देवाल पर पेशाब कर दे है। आदमी है कि कुत्ता है इसकी? तू मुत लेगा, सब तोरे नाम करे हो। सर, हम मुते तऽ नहि छियै, बुझलियै? लेकिन जे के ओ नाम लेते, ओकरा माय बहिन कऽ देबै, एक कऽ देबै। देखी करिया, नीचा में मुतते तऽ कोनो बात नहीं है, वो तो देवाल पर मुतने है का। सर, हमरा एते दमो नहि है से हम अहाँके देवाल पर जाकऽ मुति देब, बुझलियै? हमरा बुझाय है कोनो कौआ तौआ या मूसा होते, मुति देने चढ़ि कऽ। ए चौकीदार, अहाँ काल्हि देवाल पर लिख दियौ, बुझलियै? यहाँ पे मुतना मना है, बुझलियै? अहाँ तऽ आइ काल्हि मे थाना प्रभारी के प्रभार लेलियै। यऽ ई सब पहिले कते बाजी लिखने रहे, बुझलियै? यहाँ पे मुतना मना है, तैयो नहीं के मिटा दे है आ लिखा जाए है यहाँ पे मुतना है। ई सब एते बदमाशी करे। सर, अहाँ पकड़बै कि नहि पकड़बै, से कहू न। की करिया, तोरा पाई हौ नहीं? उ सब पाई दऽ कऽ माल पार करे। जब पैसा रहते तऽ तोरा केला पकड़बौ? उ सब पाई दे तऽ नहि पकड़ै छियै, बुझली? एते बात नहि समझबो के फेर जेबै 2 महीना के लेल जेल, से कह न। तऽ सर, ए बाजी कुछ दारू दारू पकड़ा ले कि नहीं? ए करिया, तोरा ऐसा की मतलब हो? सर, बाहर में बहुत महंगा पड़ जाए है। नहीं हो जाए तो एगो हाफ दऽ दू न। ए सिपाही, एगो हाफ नहीं, करिया के फूल दिए। की करिया, देबो, लेकिन बेचे नहीं। चुपचाप पी कऽ घर में सुत रही है, बुझलिए? आ के कथी करे हो से हमरा पूरा खबर ला। सब धंधा चौपट भऽ गेलै। ई सब कतौ डिप्टी जेबे नहि करे तऽ कतौ से पकड़ेतै, से बता। तऽ पर हमरा पूरा भरोसा है। सर, हमरा वर्दी हो दऽ दू न, तब नहीं हमरा देख कऽ डरतै। अरे, चार डंडा मारता ई सार करिया के। लबर लबर बजे, वर्दी ओनाहिते मिले है? बड़ मेहनत के लिए तब वर्दी मिले है, 2 पैसा के लेल। ठीक है सर, हमरा वर्दी नहीं चाहिए, लेकिन एगो शर्त है। महुआ मिलत तऽ हम पी लेब, बुझलिए? आप फूल मिलत तब हम अहाँके फोन कऽ कऽ कहब, बुझलिए? लेकिन कुछ तनख्वाह बढ़ा दियौ। बड़ दिक्कत हुए, एगो हाफ से नहीं काम चलते आब। की करिया, कुछ बंदी चल रहल है कि? सिपाही सब, बाजियो ना। हाँ, करिया, बंदी चले है। तू कनी मेहनत कर ले। सर के भी कुछ पैसा नहीं भेले अभी तक। सर सबके मजबूरी हम बुझै छियै, बुझलियै, लेकिन हमरा खुराक देबै तब ने ओते वेतन कनि कम मिले है ने अहाँ सब ने सर। साथ तोरे 4 महीना के लेल बंद कऽ देबो, बुझली, सब लबा पानी छूटि जेतौ। नहीं बाजी एकोटा कैलेंस धरेलो, नहीं दारू पकड़ेलो, नहीं पैसा एलो, तो लास्ट में तू ही सोचे है कि तोरा की होतो। मुतल को के देवाल पर वही चीज के पता लगा पहले, दारू दारू छोड़, बड बदबू करते रहे थाना के आगे में, बुझली। तू सब वर्दी पहन के कथी करे छी, तू सब जो अतः से माथा नहीं खराब कर। एगो हाफला खाना बनबे वाली एलो, कई मुर्गा बनेते चिकना में, एगो हाफला। सर मुख्यमंत्री साहब के ड्यूटी है का हेलीपैड पर। अच्छा एक बात बता, त जहिया से तू सब बहाली भक ड्यूटी में एलही, कहियो हेलीकॉप्टर पर घुमलिहे? हमरा और के लगा दे नहीं दारू पकड़े ले, दारू पकड़, दारू पकड़, ई कोई बात भेलै? हाँ सर ठीके कहै छियै, अपने हेलीकॉप्टर से घूमे हैं आ हमरा और के कहे जंगले झाड़ में दारू पकड़। ओहि दिन बुझलिए सर की भेलैया, गोली मारि देलकै अपना सिपाही के, दारू पकड़े लगे। एते बदमाशी करी गई सब, गोली के ले खेबे तू दारू पी कर सुतल रह थाना में, केला जरूरी है पकड़ के, साथे मरते करते आप दारू में जहर मिलायल गेल है, बुझली। ए करिया तू जो पहले ही सबके पता ककला चली।